बुझियौ त हैं ई हमरा जन्मल हमरे ठोकन आइ तक पकड़ लेबै त चरसा चरसा के फाड़ देबै। रे चुना लाल छ रे झुना लाल कत्ता होत आइए बलगप्पापुर वाली कहलहुँ कि हमरा बेटा के देखलियै हन? नहीं हम नहीं देखली है। रे चूना लाल झूना लाल के। हाँ हम तो जाइ छी मंदिर पूजा करेला। बुझियौ ये कथी लार कहर करै छी अहाँ, कथी लार कहर करै छी? आइए मंदिर जेबै तऽ एना सजि धजि कऽ जेना बुझाइ कि रैम्प शो में जा रहल तऽ अहाँके कैला करे जा फटैया? मंदिर जाइ छी तऽ पूजा पाठ करेला सजि धजि के नहि जाइ तऽ कथी एनते जाइ है? ये मंदिर लोग साधारण लेबाज में जाइ है, एना बैठ है कोनो घर देखी में यहाँ जा रहलियै हन। अहाँके नहीं पता है सोमवारी करे है ना तब पूरा सिंगार क के जाए मंदिर में पूजा करेला भोला बाबा के। हाँ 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 पता है हमरा कि कौन सोमवारी यहाँ करै छी। अहाँ तऽ तेसरे सोमवारी करै छी। यौ अहाँ अनसोनार वाला बात नहीं बजल करू। अनसोनार वाला बात करे है बुझौ त केना मजा जाना है का जाइ छै आइ शर्मा जत्ता होतै तत्ता से खोजि कऽ हम आइ पिट्ठी के ससारि देबै, हम पिट्ठी के ससारि देबै। नाम नाम हम तो मार दिलिया। ला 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 जल्दी ला जूना लाल जल्दी ला गुल्ली बापले पदा पदा हम तो भले बोतला जल्दी ला भेटलो। हाँ भेटले। ए ए जल्दी ला आउट को दो आउट को को देबी ए आ आ अरे चली बहिनी कत्ता खेलल हन टाइल गुली। ए इधर आता इधर ही आता तू जे कहली 3 दिन से तू स्कूल नहीं जा रहले हन आ कहली कि बाबू हो मास्टर साहब मर गेले हन। आ मास्टर साहब के देखलियन चौक पर चाय पियत पान खाइत हमरे ठकै छै रे हमरे ठकै छै चल चल शर्मा तू आज चल मार डंटा से खून हम मुंह से बहा दै छौ। मास्टर साहब मर गेलै। मास्टर मर गेलै? आइ आइ तोरा मार तोरा मार तोरा मार तोरा मार अत्ते बोलमा हन अत्ते बोलमा हन बाप माय के तू ठकबी रे बाप माय के। अरे माँ कहीं के ये 3 दिन से स्कूल नहीं जाई है। अब पूछलिए तो कहा कि मास्टर मर गया मास्टर मर गया मास्टर मर गए। हाँ हाँ के ठगला किया ठगला हमरा? आय चल के बाबूजी देखि केना मारे हमर बेटा के जे my के my है जाय किया मारे छियै किया मारे छियै? के बाबू हमर के दाग देल हमर बच्चा के उठते बेटा बेटा से बिना बेटा के रहब कथि ये बिना बेटा के रहब मारला से ठीक भ जेतै कहियो त ठीक भ जेतै मारला से की करियै हम? हैं केना प्यार से समझावे है क्या? दुन्नू के दाग देल के दुन्नू के दाग देल के 3 4 दिन से स्कूल नहीं जाई है का हमरे ठकै है तो मारला से होता है कि प्यार से समझावे बुझावे है लोग। हैं प्यार से समझावे बुझावे स्कूल तू किया नहीं जाय छी बाबू? आ जाला पिले गेलियो ना। हाँ ते जाला में से खून निकले। झाड़ा में से खून निकले नहीं तू ठकै छियै? हैं कैला के बहाना मारे छै कैला के बहाना मारे गेला नहीं भेजत स्कूल देखलिए बहाना हां देखलिए मार तो खून हका देबो हका देबो खून। हम बुझाबै छी समझाबै छी अहाँ शांत रहो अपन गुस्सा के शांत करू। गुस्सा में आबि के दुनू के देख दी त की होतै? सम्हार अपना बेटा के। हां सम्हार अपना बेटा के हम। अरे हम जन्म छी त हमें सम्हारबै त के सम्हारतै? पड़ोसी आबि के? तू त हमर बात सुन त। अरे केहन भ गेलियै केहन भ गेली? तू कहली my के my head master मरि गेलखिन स्कूल के से हम पढ़ नहीं जेबो। आ की भेलै? हेड मास्टर चाय पी रहल छथिन चौक पर। ये बलगा हमला गल गए जे जल गए हेड मास्टर मर गेला। ई त एक नंबर के अपना त है के छोटका के बिगड़ के छोड़ दे। अरे केहन छै? बैठ। तोहर बाबूजी अते मारे पीटे हो तोरा पढ़े ला जाए ला कहे हो किया कहे हो जाए ला हैं किया ताकि हमर बेटा पढ़े लिखे होशियार बने ताकि जिंदगी में आगे जाके कुछ काम करे हमर नाम रोशन करे ताहि दुआरे ना अहले दूसरा के धिया पुता के देखै छियै आँय पानि नहीं छल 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 करै है का देखै छियै? घर अंगना काम सम्हारने है पढ़ाई लिखाई में ध्यान दे ई दुनू खट ढीर के सरबा कोटा वाला चार खा खा के कोहा फुला लेलक है माथा भोत है पूरा त देबे कोटा वाला चारा अनके त कथि खेते त तब ना त दिमाग के दुनू के मोट है हे फेर हमरा पे खिसिया कोटा वाला खेत आ स्कूल में से जब बाती भरबे के लेते खिचड़ी से खेते तब ने घर के अनाज बचते गए शांत रहो अहाँ देखी अपना अंगना में देखी त तोहर बाबूजी आ तोहर चाचा में कते अंतर हो है कि नहीं है कनी कही तोहर चाचा सरकारी नौकरी करे छथुन किया किया कि पढ़ल लिखल छथुन आँय और तोहर बाबूजी जाके भैंस चरबै हो किया ओ पढ़ल लिखल नहीं छथुन त दुनू में कते के अंतर है है कि नहीं है कहाँ कही दिमाग में बात नहीं घुसौ नहीं मारबो तू पीठ लहरा दे छै नहीं मारबो ताहि दुआरे बेटा तोहर बाबूजी तोरे भलाई के लेल मारे पीटे हो तोरे दुनू कहि दुआरे कहे पढ़ लिख ताकि हमर बेटा भविष्य में जाके हमर नाम करे बुझला तो नहीं ना एना कर नहीं बहाना बना तू चल आ नहा सोना के स्कूल जाए के हो अब कोई बहाना नहीं चलतो बुझलिए ई ज्यादा बदमाशी बड़का छड़ा करे झूना लाल ई है यह सिखाबै झूना लाल के यह सिखाबै आप सोचो आब कोई नहीं केकरो सिखे जे दुनू भाई मिल के पढ़ जेते पढ़ते लिखते बुझलिए तोरे हम जिम्मेवारी दऽ रहलियै हां हां चल आ हम रहै छी काम काज में भरो दिना हां बुझली की नहीं हां ये आ छड़ा दुनू पर ध्यान रखिया आ पढ़ाई लिखाई के जे पूरा हां जिम्मेवारी ली हां हां हम ध्यान देबै हम ध्यान देबै अपन बच्चा पर चल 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 पकड़ के हम चलै छियौ का हां जाओ ना चलै छियौ का मारला पीटला से बच्चा शांत भऽ जेतै मांगे की आइ नहीं जेबै स्कूल जे नहीं दाय फेर ना अते मार खेला कम हो किया आइ नहि कहाँ गे नहि स्कूल हमरा नहि टास नहीं बनल छै नहि बनल छौ नहि तोरा नीक जकाँ बना दे तोहर बाप अगर पढ़ऽ नहि गेलही तऽ चुपचाप चल आब कोई बहाना नहीं चल तो दुनू के स्कूल जाए के छौ बुझलिही चल और सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की देखै छियै सही में हमर घरवाला कहलखुन हमही ला लापरवाही करै छियै आँय और ओनाहितो भी कहल जाइ है बाल बच्चा के पहिला गुरु ओकर माय होइ छै जेकि माय नीकसँ खेनाइ पिनाइ पहनाइ ओढ़नाइ पढ़ाइ लिखाइ हर चीज पर ध्यान दै छै ताहि दुआरे मायके पहिला गुरु मानल जाइ छै। देखै छियै हमर दुनू बेटा कते बदमाश है के अगर एकरा ठीकसँ ध्यान नहि देबै तऽ एहने बहसि जेतै ताहि दुआरे हम तऽ अपन बच्चा पर ध्यान दै लगली आ एकरा दुनूके आब रोज पढ़ै लिखै ला भेजबै। और अहूँ सबके कहै छी अहूँ सब अपन अपन बच्चा पर ध्यान दू ओकरा पढ़ाई लिखाई पर केना रहै है नहीं रहै है की करे है नहीं करे है कतऽ जाइ है नहीं जाइ है हर चीज पर ध्यान दू तब ने पढ़ेबै लिखेबै बच्चाके शिक्षित बनेबै तब ने आगे जाके भविष्यमे अहाँके नाम रोशन करत। आ एहन गलती नहीं कर जेहन कि हमर बेटा केलकै हन ताहि दुआरे अपना अपना बाल बच्चा पर ध्यान दू पढ़ाओ लिखाओ शिक्षित बना ताकि आगे जाके अहाँके नाम रोशन करे। चल आब दुनू।